सभगोटेके नमस्कार करै छी। जेनाकि किनको किनको कहब छलनि हेँ जे एकादशी अहाँके निर्जला व्रत मतलब करबाक अछि, तऽ कोना करू? तऽ एहिबेर अहाँके 21 तारीखके अहाँके व्रत निर्जला एकादशी व्रत छियनि, तऽ 20 तारीखके अहाँ नहा सुना कऽ अरबा अरबाइन खायब दुनू टाइम, मतलब चौबीसो घंटा। आ 21के अहाँके वएह व्रत दुनू टाइम अछि। जेना कते लोकके अहाँके रहल होइ छनि तऽ निराहार अहाँके अपन रहि जाइ छथि। आ जँ अगर किनको मतलब दिक्कत होइ छनि, कोनो तरहक नहि रहि पबै छथि, तऽ एक टाइम अहाँके दिनमे या रातिमे एक टाइम कखनो हल्का फलाहारी कऽ सकै छी। आ दानो पुण्य अहाँके ओहि दिन अपन बहुत लोक करै छथि। आ 22 तारीख अहाँके भोरमे जेना ई अहाँके विष्णु भगवानके व्रत होइ छनि, तऽ 22 तारीखके अहाँके पारण अछि। तऽ पारण अहाँके सबसँ पहिले 7 बाजि कऽ 21 मिनटसँ पहिले नहा सुना कऽ तिल आ जल अहाँके लऽ कऽ पारण कऽ लेब। आ ओहिके बाद अहाँके अपना सबके ब्राह्मणो भोजन होइ छनि, तऽ अपन सुविधा अनुकूल अपन तकर बाद ब्राह्मण भोजन करब। आ जे मोन हुए से मतलब फल फलहारी, जेनाकि कहबे केलहुँ हेँ। आ प्रात भऽ कऽ जेना नहा सुना कऽ वएह तिल अथी जल लेब पारण। आ ओकरा बाद अहाँके मड़ुआ मसुरी नहि खायब ओहि दिन, ओहू दिन, मतलब 22 तारीखके। तऽ 2 दिन अहाँके, 20 तारीखके, 22 तारीखके मड़ुआ मसुरी नहि खायब। 21 तारीखके व्रते भऽ गेल। तऽ एहि तरहसँ अहाँके पाबनि अपन होइ छनि। निर्जला एकादशी व्रत करै छी सभगोटे।